न। कैला 10टा यारवा रखने छी भतार से त कहब नै। भौजी ने कुछो बजबै छी त बजने बजने कथी पूछै छ अहाँ? ए जाउ। जा पर। बसा के रखने हब भागो साई जेगो हब न से। तोर भाई तोर साई हो ने तोर हमरा कहै छियै रहिता भाइये पर कैला एला हमरा भाई पर। हम त अपना भाई बाप लग से चल आयल छी, तू रहि जो न भाई लग के रहि जो। 10टा भत्ता खोद जो रही है। ए रखने छ न अपना। हाँ, दोसर रखने के छियै, कहबी। चाहिए, चाहिए। खराब आदमी अपना दोसर के नहीं कहे खराब। चाही कहाँ देना जो नहीं यार सब देना जकर ना हमरा कोन मतलब या। आ भौजी सच्ची में कथी गाछ पर रंग बिरंग के हम कथी सच्ची में कथी है कोनो गाय भैया के कह दे से कह देली। आ जो कह दही। जेना हमरा तू हमरा गाय पर छी ना बिजा जे भैया के कहला हम। ये जो कही गा कहाँ देना हाँ, भैया के कहबे सैया करबे। के कहै है। काम धंधा नहीं करत का भर दिन मेकअप करते छौरा सबसे भेटते तो जिंदगी कट जेते ससुरा में एहने क कहाँ दुना बजै है क। बाप आँय, कथी बोल कैला बोले लागा हमरा? नहीं तेहन कोनो बात नहीं, बात इएह कहलियौ देखी ठसकी आब जमान भऽ गेलै बुझली कि नहीं। हाँ। भले ही अगला साल बियाह करबै लेकिन लगा के तऽ रखऽ पड़लै, देख सुनि कऽ के तऽ रखऽ पड़लै ने। कथा कुटमैती की केना करबी से एको बेर नहि बाजै जाइ छी। आय हौ तो हम जी कता कुटमैती कत जी खोजला? आय तू बाजार लगाबो कतो आ हम ओ जे पुगम ने संगे। कथी भेलौ गाय? भौजी बात कहलकै। कथी ले तोरा बात कहलकौ? कनी मेकअप कऽ लेले तैला बात कहलकै गा। मेकअप तू मुँहे टा में करती तब ने, भरि देह मेकअप करती तऽ बात नहीं कहताऊ। अच्छा, आय हम मेकअप कर लेलकै तऽ झगड़ा करतै, ओकरा कोन दिमाग है से कह ना। कोई कोन यार भतार सर मिल जाय छै। देख बाबू, देख दो। देखी, बात एहन है, बड़का बात नहीं बना एकरा। से बात बड़का नहीं, एकर मुँहे पर बसल है, तू खाली चुप करबे छ हमरा। अरे भौजाई छियै, आब हटि दैट देलकै तऽ की भऽ गेलै से कह। ओ जरूरी नहीं, मतार नहीं ओकर जे हटि देतै, हरदम गरियबैत रहै। चल देखे ओकरा हम हे, आब तोरा सबके जहाँ नीक लगौ सएह कर। आ तऽ गे। हे लवली। कथी? कथी करै छियै? निकलू तऽ बाहर। मिलबै छियै तऽ। कथी? कपड़ा मिलाबै छियै। तू पहिले बाहर निकल, हम तोरा मिलबै छियौ। कथी भेलै? एकरा तू बात केला कहलिय? कहला कहलिय। कहला कहलिय? हाँ, कहलिय। तो तू केला कहबी एकरा बात गे? ए! कानत गेलिय अखनी हमरा और नहीं, नहीं, एगो बात हम कहै छियै, 24 घंटा मोबाइल चलेतै, खनाइ छै, ओकरा काल्हि के दियौ सामने में तो खेतै, आ नहीं तऽ नहीं देबै तऽ नहीं खेतै। आ घर के काम धंधा नहीं करतै, मेकअप कऽ के जेतै रोड पर बोआए लगी, छौरा सबके आँखि मारा, लाइन मारा। आइ दाइ, क्यों माय गे? हमरा बहिन दिया तू एहन सब बजबी? तू एकटा बात कर, तू नैहर में है सब करी छली? आइ? तोहर बहिन कहने तब हमरा तोहर बहिन के- तोहर बहिन के- कथी के तोहर बहिन के? भन्ने मारे भेकटनी हमरा साथे में झगड़ा करे है। हमरा बहिन के एक रत्ती नहीं देखे चाहे है ई। तऽ कथी? फेर मुँह लगबै छै, फेर मुँह लगबै छै। हैं? आय, अहाँके बहिन के लागी केला मरैत रहै छै, हमरा लागी केला नहि कहियो। बहिन का आइ कई दिन के उ मेहमानी से कहता आइ साल भर रहती आब ने तोरे ना तू खाली तो तोरा टेंशन होया गिया के दर्द के ना। हे सुन कै छु कान खोल के सुन ले, आई इंदा सुन लियो, हम ई झगड़ा झांटी हरी शहरी उड़ा दू मौगी से ध्यान रखी है। केहन बुझायल हमरा से टक्कर लग के? रुक न, तोरा तो हम देखेबो ना। कथी करै छियै? ये फोन लगबै छी, लगबे ने करे। एना सुनू ने, हम कथी कहै छली। कथी? कहली कि से हमर भाई खातिर एगो लड़की खोजियौ ना। ई डेढ़ बितना ले। आ फेर देखू जे ने से नहि बाजू, फेर बिथना कहे कहाँ दुना। ओहि डेढ़ बितना से के बियाह करतै से कहू तऽ? ए एहन बात नहि कहू, भगवान सबके लेल जोड़ी बना के पठबै, अहाँके मुँहे खराब यऽ। हाँ तऽ जोड़ी बना के भेजनी तऽ खोजि ने दियौ तऽ। ई हम मौकी भए के जाउ खोजे ला, अहाँके काम के लूली पकड़ लेनी यऽ, टांग में जर खसि गे दीदी कथी ला हल्ला करी छी तू सब? है कथी ला हल्ला करबो, तोहर जीजा के तऽ कोनो फिकिरे नहि हो तोरा पे, अपन भाय रहिती तऽ फिकिर रहिती। कहै छी एगो लड़की खोजे ला तोरा। ओहि लागी दीदी टेंशन नहीं तू कर, ओहि सार के जरूरी नहीं, हम खोज लेने छी हम अपने। आय सच्चे? हाँ सच्चे कहे के ना सर, ए, टेंशन नहीं करती गे, हम खोल सर नरिया कुत्ता बियाह बियाह नहीं ए करती। मुंह के भरगुस्सा बना दे बेसी से बाजलिए तऽ। ए सार तोरा जखन मन भोका छियै हम अपने चारा फारा छी, तोरा एक दिन मिलेबो देखियो। ए हमर भाई लड़की खोज लेलत ना? हाँ, दीदी। कोनो बात नहीं। हाँ कोनो बात नहीं, चुनबे वाला सामान सब ओरिया के रखने रहू। अहाँ गेलिए तऽ से? हाँ जाइ छी। मुंह नहीं कर देले बा। भाई रे हमहूँ भौजाई से मिलब। होते हम तोरा मिला देबो। होते आइयो इहे टोला के छियौ? हाँ ई टोला के है। यो है रे, हम नहीं चिन्है छियै। हम मिलाइए देबो दीदी, टेंशन नहीं लेना तू। ठीक है मिला दिया। होते जाइ छी भेट आब। लाली लगा के होते लाली लगा के पागल करे पगली लगा के फेर लबली थसके छियै। नहि, भूत छी। ए अथी भऽ गेलै, लेट भऽ गेलै कनिका। कतऽ लेट भऽ गेलै? कोइ दीदी आ जीजा ओए दूरा पर छलै तऽ लेट भऽ ए गेलै ए कनिका। ए। हे हे, गलती कर, गलती कर। अच्छा, कोनो बात नहीं यौ पठिया। आय। जैसे अहाँ जब भेंट केली ने, हाँ। मिलली ने, तैसे हमरा अकेलापन दूर भऽ गेल है गे। अकेलापन दूर भऽ गेला? हाँ। ए थसकी। हाँ। हमरो इहे मन छलै, अहीं जेहन खोजी छलियै। हाँ। हाँ, अहाँ हमरा जोरे बियाह करबी कि नहि? आइयो तो अहाँ जरे बियाह नहि करबै तऽ केकरा जरे हम बियाह करबै? हमरे जोरे बियाह करबी ने? हाँ, प्यार करै छी अहाँ जरा, बियाह करबै दोसर जरे? उहे कहलियै, ओना तो जोरे तऽ चक्कर तऽ नहि रहब। केहन बात बजै छी गो, हम लव के मतलबो ने पहिले बुझै छलियै गो। लव के मत सुनू ने, एगो बात। हाँ, बाजू। हमरा दीदी से, हमर जीजा से चलू ने एक दिन भेंट कर। ठीक है, कहियो चलब ने, भेंट कऽ लेबै। होते, भेंट कर लेब हमर दीदी तऽ आ आब जीजा। लेट भऽ गेल। हमर भौजी है ने एगो डनिया ही, हाँ। हमरा पर हट घड़ी लागल रहे की, तऽ जाय पड़तै घरे आब। होते तऽ अहाँ जाओ। ठीक है, बाय। बाय। Bye bye. हम जाइ छी घरे, हमरा हमरो दीदी पिटेते हमरो पर। जाइ छी बोर्डिंगे में नहा लेला सार, कते गर्मी जाइ छी लागल। घरे। रे सार, केना सार? शिवा के सार, हमर दुलरवा सार। सार, तू आब हमर सार होय वाला छे। रे सार, जीजा हबो जीजा। हम तोर आब जीजा हबो सार। रे सार, तू कथी बजै छी? ए सार, तू सार कभी तऽ हम नहीं कहबो सार। तोर बहिन कुंवर क्यों नहीं, ओकरे जोड़े हम बियाह कर लेबो। रे सार, एकटा के तऽ शिवा भैया लेबे के नहीं हो, आ सार हमर बियाहो जे भऽ गेल ने, तैयो सार एगो छोटकिनमी हो ने तोर, ओकरो उठा के लेने एबो हम। ई सार, पहिने तू बुझले सोच, सार। तोर बहिन के उठा के ल जबो हम। दूर सार, तोरा जेने मुँहे लगनाइ बेकार है, जो सार। सार क्या के हमरा के हमर सार, बहिन के जेबे उठा के- नहाय ला? नहीं जेबे सार, जो न होगा। जो सार, बहिन के पोचा में रहिए। हेलो, हाँ, गाछी में छियै। ए दीदी से आइए भेंट करऽ जाय पड़तै को, हम 5 मिनट में एली। ठीक है। कहाँ बना भेलै? रुक, आइ तऽ तोर पर्दाफाश कइए गेलो। गाछीमे जाइ छै यारबा सबसँ भेट, तोरा पर्दाफाश करबो तऽ करबो। रुक न कनिका, तोरा छोड़बो कहाँ। ए ए, कत्ता? कतऽ नहि, पहिले देखियौ ने वा कनिका, एकर बहिन कतऽ औतै दुपहर मे। हाँ बाऊ, ठसकिए किया बुझा। आब कहू। अरे, बाहर भीतर जाइत हेतै ठसकी। ए, कोनो घर के टॉयलेट जाम नहि भऽ गेलै से बाहर भीतर जाइ है? हाँ। तोरा कोना तऽ दिमाग चले हौ। पहिले चलू ने, देखाबै छी कतऽ चललै बहिन। हमर दिमाग के छोड़ू ने, या ने देखाबै छी। आ मौगी, गलत बात जे होतो तब तोरा हम साइड देबू देह के, से सोच हो लिए। जाए, पहिले चलू ने, देखाबै छी। चलो तऽ बाबू। चलू बाबू, या नु भंडा ने फोड़ लिया या या। दूर तोरी, काल कते लेट लगा देलके धस। चलि आयल छियै? हम कभी से रुकल छी अहाँ लागे। ए, लेट भऽ गेलै कने। दीदी ने अहाँ के लागी घरे हाँ। तरुआ बना के रखने है। तरुआ सब ये, हमरा बड लाज होया जाय में। ए, नहीं राज होत। अहाँ के भाई के ने मजाक मजाक में सार कह देलिए। के दैया, सार कहि देलियै? हाँ। आर केना कहि देलियै? बुझि जेतै भैया तब। ई वो हमरा जोरे मजाक केलकै। आइ ने काल्हि बुझबे करतै, ओहि लागी कह देलिए। आइ ने काल्हि बुझतै ने, बुझ तऽ मारतै हमरा। नहीं मारतै। केना अब ले देख बेटी के कदमा चलू चलू घरे, और बात हाँ। घरे कह लेब दीदी। ठीक है, चलू। हाँ हाँ हाँ, कैला ने घर जो सार, कैला ने घर जो। मैं आगे, मैं आगे करला। भैया कथी के भैया गए? केकर भैया हैं? भेलै ना। देख भैया, फ्रेंड पंखा सब भेटै। फ्रेंड हत्या तोरा, फ्रेंड वाली, फ्रेंड फ्रेंड बनबै छ फ्रेंड। ए, तोरा शिवा अहिले पालने छौ, एना बनेने छौ हैं? हमरे घर भेटलो तोरा। हमरे लावन लाठी सार के गिरा गिरा छोड़ा ले छी। ए साहब, हम ओकरा से प्यार करै छी आ तोर बहिनो हमरा से प्यार करियो, एहिमे कोन बात है? तू हमरा मारै छी? ओकरो से पूछी ना, प्यार करियो से नहीं करियो। हाँ गाय, तू एकरा से प्यार करै छी? तऽ गाछी में कथी कर आयल छली? नहि ने मारतक का। खाली झूठ, खाली झूठ। रो मार दे देता। अरे सार, कहाँ कहियो प्यार करै छी? करे प्यार। परेशान है। अरे है सर, अरे है, अरे है सार। भैया भैया, छोड़ छोड़ दे ना। छोड़, पकड़ पकड़। हटी हटी। मार हटा दे, हटा दे। ए, कथी है? ए, कथी है सार? मार मार करे मार। तोरा सार के हम पूजा करिया कहता, हमरा बहिन के गाछी में बोलेने छला, अकेला बोलेने छला सार। आइए कल मारै छी मोर भाई के। कैला मारे छी? पहिले सार के पुछलो, सार के भोंक दे मुंह में हम। कथी कल को तोरा कहबे तब ने बुझबै। पूछा न ओकरे, ओकरे पूछा। कथी भेलै हो? आयो जीजा, तो आने कहने चलू करै छियै, ये छौड़ी है। ये देखियौ। ये छौड़ी हाँ जोर रे तोरा दिन लागि गेल दू छोड़ देखिए हम आबि गेलियै देह में तू भीड़ नहीं सकै छी आब ए जाने दे भिड़ते हौ तनी भीड़ के देखा दे बहु बाल देखा केना करे हौ शिवा सम्हारि जो कह दै छियौ कथी समझ जाओ सम्हारि जो ओकरे गलती है तोरा बेटी के गलती नहीं है कि एके हाथे जैसे रोटी बेला है हैं ये दोनों हाथे होए तब होए ए चाचा हो ना की कहै छै दुनू कुमारे है ना बचबा। तऽ बियाह कर दियौ ने तऽ की होतै ए ऐ सार बन कुरबा से हमरा बहन के बियाह के सार के मुंह है ओहन बन कुर्बानी कोनी तऽ चीर देब तू जे बन कुरबा कहै छी तऽ तू अपना बहन से नहीं पूछली ओकरा पसंद भेल तब ने ओकरा संगे भेटल अलवा ए भैया तोर धाक धम के चले गांव में ते ओते शान से नहीं बाजब बुझला ने तोरे बहन रे तखन तू कथी करता हो बियाह करा दी तो तुरंते ए तऽ हम कहाँ कहै छियै तुरन्ते करै लए सोचि विचार के करू देखे चल ए, पहले अपन बेटी के बहिन के समझाओ तब दुनिया लोग के बात कहबे बुझलिए अपने हाँ। घर के आदमी बिगड़ रे पहले तू मुंह बंद कर तो देबो मुंह दुनिया के ठीक है तो कहो ए कोनो गलती कहे कनिया कन्या ठीक है कही चल है छोड़ गेला जाके त तारबे घर में चल चल एकरे हम सार माला फेर कह दियौ ना। भगली कि ना ऐसा हे हमर- चिकन बका बाजी छी हमर भाई बड़ नीक है। अखनी सब मुंह में ताला लगा लिया नहीं तो घर बैस के सबके की से की कदम से बात बुझ लिया अरे जो ने पहले अपन घर देख ना हमरा घर में पैसा ला टंगड़ी हो जाएगा अथी आय शिवा सुन मन बढ़ा रहल छी सार के सार के सारे जगह में राख नहीं तो फट दबर चीर देबो हम। चाचा हमर भाई है तऽ नहीं मिलतै बड़ सुंदर है नहीं चुप के चुप तू तो टोल समाज में जे है ने हमरा जे इज्जत है से इज्जत नहीं रह देबा खून करा देबा आई सार के कहीं भाग गेल जो बहिने से बियाह करा दिए एकरा हे अपन बहिन से केना बियाह कर लेले तऽ तू हमरा से कैले केला कोई फुट्टान दे उहे ने बात नहीं बा चल रे जो कहने तो रहियो ओइ सार बौंद बिड़ के के पूछतौ।